गेलियै। ओना मसुआउ नहि, हम टकटका दै छी अहाँ सब गोटे के। की भेल रहे, एक बेर एगो सीरियलक शूटिंग पर रहिए, जाहि सीरियलक नाम छै ललिया के कलिया, आ एकटा और रहे जकर नाम छलै मजाक पड़ल भारी। दुनू सीरियलक शूटिंग करैत रहिए, ओते 3 गो छाड़ा रहे बैसल, ओ तीनू छाड़ा आपस में गप करे। एगो छाड़ा दोसर छाड़ा के कहै छै, ले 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 तोहर जन्म तैया भेलो। ओ दोसर छाड़ा कहै छै, ऐं, हम तऽ 6 दिन जन्म लेली। ओ छाड़ा फेर पूछे छै पहिल छाड़ा के, रे तऽ तू कहता तोहर जन्म तैया भेलो? ओ छाड़ा कहल के मंगल दिन हमर जन्म भेल। तेसर छाड़ा जे रहे ओकरा पूछलकै दोनों छाड़ा, आइले हमरा छाता तू पूछ लेलही आ तोहर जन्म तैया होलो? ओ छाड़ा कहै छै, ई हम तऽ रवि दिन जन्म लेली। तू दोनों छाड़ा पर दनी कहै छै, ऐं ले तू रवि दिन किया जन्म लेलही? ले ई केना भेलै? तू रवि दिन केना जन्म लऽ सकै छीही? ओ पूछै छै दोनों छाड़ा, किया रवि दिन जन्म नहि लऽ सकै छियै? ओ छाड़ा कहै छै, ऐं रे रवि दिन तऽ छौता बन्द रहै छै, तू कतऽ छै आबि गेलही? ले नीक लगलैया तऽ ताली बजतै, एकदम करकरौआ ताली हेबाक चाही। हाँ तऽ कहलहुँ मुद्दा ई सीरियल तखने देख सकै छियै जहन हमर चैनल एपी फिल्म्स के सब्सक्राइब करबै आ ओकरा कमेंट शेयर लाइक अगर करबै तऽ हमर नव नव सीरियल और फिल्म के वीडियो अपने लोग के देखबै। और बात के आगे बढ़ाबी अपने लोगनक बीच ओहि कलाकार के फिर से आमंत्रित करी जे अपन आवाजक दीवाना अपने लोकनि के एहिसँ पूर्व सेहो बना चुकल छथि। चाहे जे मिटके थपड़ी होबाक चाही, एगो श्रीमान पवन नारायण जी और उनके साथ अथी कुमारी संगीता गुप्ता। भाई अर्जुन जी के फरमाइश है कि किछु गाना बजाना होना चाहिए।